नमस्कार, टूरी टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करे छी। हम चांदी अपने संपूर्ण गोटे की जानकारी हेबेटा करत जे एहि बेर में नव मिथिला फाउंडेशन द्वारा छठो जनकपुर साहित्य संस्करण होबय जा रहल अछि। तो एहि के विषय में हम सब बातचीत करबन आयोजक पक्ष आ हुनका अतिथि के रूप में टुडे टॉक में बजेने छियन जे एहि के कार्यक्रम में की केहन सत्र रहत, की केहन विज्ञ सब रहत, केहन केहन कलाकार सबके उपस्थिति रहत, की की चीज सब एहि पर चर्चा हैत, ओहि के विषय में हमरा सबके अतिथि के रूप में छथि नव मिथिला फाउंडेशनक अध्यक्ष अमित शाह जी, तहिना उपाध्यक्ष आदित्य उपाध्याय जी। हुनका पहले स्वागत करी दुनू गोटा के, तब विशेष बातचीत करब। अपने दुनू गोटा के स्वागत छै। धन्यवाद। पहले तो अपने अध्यक्ष से बातचीत करब जे ई नव मिथिला फाउंडेशन द्वारा एहि बेर में छठो संस्करण छै जनकपुर साहित्य महोत्सव के, तो ई कार्यक्रमक उद्देश्य की छै? नव मिथिला फाउंडेशन एकटा सामाजिक संस्था छै जे हम सब समाज के लागी और शिक्षा के लागी पर्यटन के लागी हम सब जनकपुर में काज कर रहल छी। हम सब नव मिथिला फाउंडेशन द्वारा अपने सब देखे थे भाई साल भर में जनकपुर झिझिया महोत्सव, जनकपुर उद्यमी भेला, अनहिते जनकपुर साहित्य महोत्सव, जनकपुर माछ महोत्सव जे है कार्यक्रम सब कर रहल छी। एक उद्देश्य छी की छै कि जनकपुर के पर्यटन विकास केना हेतै, शिक्षा के स्तर वृद्धि केना हेतै, एतऽ के पर्यटन प्रवर्धन केना हेतै, एतऽ के युवा सब जे छै जे कुलत में फसल छै ओकरा अपने सब साहित्य से केना जोड़बै, शिक्षा से केना जोड़बै, समाज से केना जोड़बै, युवा से तो अभिये से जागरूक तो करे पड़तै। एहि संस्था के उद्देश्य ई छै, कार्यक्रम के उद्देश्य ई छै। जेनाकि एहि बेर में जे ई छठो संस्करण होबय जा रहल छै जनकपुर साहित्य महोत्सव के, तो एहि बेर की केहन विषय वस्तु पर चर्चा परिचर्चा सब हैत, की केहन जे छै से तर्क वितर्क हेतै और की केहन सत्र सब छै? एकदम कार्यक्रम के विषय वस्तु कहला पर एहि बेर के हमर सबके थीम छै धरातल संस्कृति या संस्कार के उत्सव। धरातल कहबै तो अपन माइट पान से जुड़ल सांस्कृतिक अपन ई मिथिला मधेश के जे सांस्कृतिक छै आ संस्कार अपन सबके संस्कार की छै, एहि जनकपुर के संस्कार की छै, अष्टवक्र के बात करै छी, अपना सब गारिकी के बात करै छी, तऽ हिनकर सबके संस्कार की छलैया। जनकपुर एकटा एहन पैघ ठाम छै जहाँ पहिले ही से शास्त्रार्थ होइ छलैया। किछु अवस्था में ई नहीं भेला के कारण से हमर सबके युवा पीढ़ी सब इनकर शुरुआत कर ले छै। तो एहि बेरी के कार्यक्रम में शुरुए से अपने सब देखबै तऽ उद्घाटन सत्र हेतै, जेना कार्यक्रम के उद्घाटन सत्र छै ओनाहिते सियाराम राज्य को परिकल्पना, एहि पर हमर सबके कीनोट स्पीकर सी के लाल जी छथिन उ बजतै। हुनकर बाद अमित झा साहित्य, अमित झा स्मृति साहित्य संगीत पुरस्कार हम सब जे प्रत्येक वर्ष जे संगीत में जुड़ल व्यक्ति, साहित्य में जुड़ल व्यक्ति के हम सब प्रदान करै छी से छै। एकर बाद एकल प्रवचन छै भूषिता विशिष्ट के, अहिले को महिला बाद अपुष्ट किना, why feminism has eighth word, एकटा एकल प्रवचन उ देथिन। तकर बाद जनकपुर में हमरा बुझाइ छै पहिल प्रयास विभिन्न स्कूल के छात्र छात्रा सब द्वारा सामूहिक संगीत प्रस्तुति होते, एकरा कहै छै कोरस। ये सब एके सुर ताल पर अपन गीत गैते जे 10 दिन से हम सब ट्रेनिंग दऽ रहल छियै स्कूल के बच्चा सबके सांगीतिक ट्रेनिंग, जे ओ काल्हि हमरा बुझाइ छै ओतऽ के माहौल अलग ही रहतै, ओ ग्राउंड के माहौल जे 50टा बच्चा अपने सब इमेजिन कऽ सकै छियै से रहतै। तकर बाद अंतर विद्यालय वक्तित्व कला हेतै, संगीत साँझ हेतै। पहिल दिन के कार्यक्रम हमर सबके ई रहल छै। जेना पहिल दिनक कार्यक्रम फिर हम सब पहिले अब उपाध्यक्ष जी लग जा रहल छी। जेनाकि ई सत्र में जे की केना समय छै और काल्हि से जेना शुरू होबय जा रहल छै, समय केना छै, विशेष जानकारी अपने सँ लेबऽ के प्रयास करब, किया तऽ देखै छियै कि हरेक चीज में पत्रकार सम्मेलन होइ अथवा कोनो चीज में तऽ अपने के भूमिका एकटा रहै छै विशेष, तऽ ओहि दुआरे अपने विशेष मतलब विस्तृत में जानकारी करा देल जाउ। दोसर दिन हम सब जना पहिल दिन 2 बजे से शुरू करबै कार्यक्रम, तो दोसर दिन हम सब भोरे से शुरू करै छियै। दोसर आ तेसर दिन ई इनागुरेशन रहै छै, उद्घाटन सत्र रहै छै, तऽ औपचारिकता देबऽ के लेल कथी कहै छै कार्यक्रम के शुरुआत शंखनाद करे के लेल हम सब किछु हाईलाइट कार्यक्रम सब मात्रे करै छी, लेकिन सेशन सत्र सबके हमर सबके ध्येय दोसर आ तेसर दिन रहै छै। तऽ दोसर आ तेसर दिन अहाँके 11 बजे से शुरू हैत, अहाँके करीब 6:30 बजे दिस सत्र सब खत्म भऽ जेतै। ताहिके बाद कविता साँझ हेतै, सांगीतिक साँझ हेतै, तहिना दोसरो तेसरो दिनके कार्यक्रम छै, 10 बजे शुरू हेतै, 6:30 बजे तक सत्र सब चलतै। ताहिके बाद सांगीतिक साँझ, कविता साँझ वा एक्स्ट्रा प्रतिभा, यदि अतिरिक्त प्रतिभा देखाबऽवला केओ हेथिन जिनका स्टेज चाहै छै, मञ्च चाहै छै, तऽ हमसब प्रदान करब। जेनाकि 6 साल एबेर छै, ई 5 साल में खास कऽ कऽ की केहन उपलब्धि देखलियै ई जनकपुर साहित्य महोत्सव के लऽ कऽ? 5 साल के उपलब्धि की छै से हम अपने से जानकारी लेबऽ चाहब। एना छै, हमरा याद यऽ अखनो 2019 में हमसब कार्यक्रम केने रहियै, तहिया जनकपुर में एहि लेवल के, एहि स्तर के साहित्य महोत्सव पहिले नहि भेल रहे, नहि हुए। आ अपने के जानकारी कराबऽ चाहब, ई हमरा कहैत कनि लाजो लगैए कि जनकपुर साहित्य महोत्सव कथिला कयल गेल छै, साहित्य महोत्सव मतलब की होइ छै से बहुते आदमीके नहि बुझल रहै। हम सब आदमीके नहि कहऽ चाहै छी, लेकिन बहुते आदमीके नहि बुझल रहै। ओ सब पुछथिन कि कथीके कार्यक्रम छै, तऽ हमसब कही जनकपुर साहित्य महोत्सव, कहि दियै जनकपुर लिटरेचर फेस्टिवल, बुझबे नहि करथिन कथी छै साहित्य। ताहिमे हमहूँ सब काज केलियै कि आदमीके केना बुझायल जायत। साहित्य कहै छी, साहित्य तऽ पढ़ल लिखल आदमी देखै छी, पढ़ऽ पड़ै छै साहित्यके लेल, सुनऽ पड़ै छै, देखऽ पड़ै छै, तऽ ओ नहि जे आदमी जनै छै तऽ ओकरा केना समझायल जाय। हमसब बहुत टेक्निक सब यूज केलियै। ताहिके बाद हमसब एकटा कही स्कूलके परिकल्पना ओहिठामसँ भेल छै, बच्चेसँ हमसब शिक्षित करऽ लगबै, साहित्यमे जोड़ऽ लगबै, साहित्य साथे ओकरा प्रेम कराबऽ लगबै, साहित्य बुझाबऽ लगबै, तऽ इहे पुस्ता बादमे जाके एहन पुस्ता नहि हेतै कि साहित्य मतलब की होइ छै से ई प्रश्ने नहि हेतै, लाइक सबके मालूम रहतै। शुरूके दिनमे चुनौती सब रहै, चुनौतीमे अहाँके हमरा अखनो याद अइ कार्यक्रम सब जे करियै तऽ पूरे कुर्सीए खाली रहै, केओ एबो नहि करै, बैसू ने कहियै तऽ डर लगै हुनका सब कि बैसबै तऽ कहीँ कतहु पूछि देत वा कतहु करऽ पड़ै छै कि कथी करऽ पड़ै छै, कियाकि ओ तऽ देखथिन बड़का बड़का आदमीके, जनकपुरसँ बाहर बाहरके आदमी अबथिन, तऽ बड़का बड़का पत्रकार होइ वा साहित्यकार होइ वा लेखक होइ, हुनका सबके देखै तऽ लगै कि हम बैसऽ जोगर छी कि नहि एहिठाम छी, वा हमर इन्ट्रेस्टके विषय छै कि नहि छै से बुझबे नहि करतथि। तऽ शुरूके ओ चुनौती सब रहै, लेकिन अखनके आब 5 वर्षके दरमियानमे हमसब करीब आधा दशक पार करेली, आदमी बुझऽ लगलै, जनकपुर साहित्य महोत्सव चिन्हऽ लगलै। एहिमे बहुते रङ्गके भूमिका छलै, एकटा अन्तर्विद्यालय प्रतियोगिता, दोसर बात हमसब मैथिली ठाकुरके अनने रहियै। मैथिली ठाकुर कथीमे आयल रहै तऽ जनकपुर साहित्य महोत्सवमे गाम गाममे प्रचार रहै। तऽ सङ्गीतो साहित्य होइ छै आदमी बुझऽ लगलै। हमसब कलाकारके बजेलियै, कलाकार फिल्म खेलै छै, फिल्मो साहित्य छै से आदमी बुझऽ लगलै। कविता ई सब तऽ भइए गेलै, विधा भेलै ओकर। बहुते चीज आदमी एक किसिमके कहबै तऽ संसार साहित्य छै, साहित्य संसार छै। तऽ ई उपलब्धि सब भेल छै, एहिसँ जनचेतनाके अभिवृद्धि भेल छै जनचेतनामे। ताहिके बाद मंच सब बहुतो प्रतिभा मुखरित भेल छै, बढ़िआँ बढ़िआँ प्लेटफॉर्म पेने छथिन ओसब। तऽ आब चेन्ज कहै छै ने अंग्रेजीमे, चेन्ज डजन्ट कम ओवरनाइट, एहिके लेल समय लगै छै। तऽ हमर सबके प्रयास छै कि आरो उपलब्धि हमसब हासिल करी। एहि महोत्सवमे जेनाकि मिथिला सांस्कृतिक और भाषाके लऽ कऽ बहुत ज्यादा मतलब अखन देख रहल छी अपना सबके वाद विवाद, जेना अखन सब गोटाके अवगत हेबे करत, तऽ खास कऽ कऽ कतौ ने कतौ जाकऽ अपना मैथिली भाषा बाजऽमे अथवा अपन हम मैथिली छी सेहो कहऽमे देखै छी कतौ ने कतौ ई चीज सबके कनि आदमीके अपना नहि नीक लागल, तऽ ओहि सब पर कतेक प्रबंधन सबके लेल बचाबऽके लेल केहन छै अपने के जे साहित्य जे अखन महोत्सव भऽ रहल छै ओहिमे केहन मतलब अहाँके रहतै? आ पाइ जे मिथिला फाउंडेशन, नव मिथिला फाउंडेशन के जे किछु कार्यक्रम सब आयोजना होइ छै तऽ हुनकर केहन भूमिका छै अपना मिथिला संस्कृति भाषा बचेबाक लेल? एना छै, आब संस्कृति र भाषा एकदमै अहाँके सेन्सिटिभ संवेदनशील चीज सब छै, एहि सबसँ खेलवाड़ मजाक नहि कयल जाइ छै। तऽ संस्कृति आ भाषाके लेल हमसब शुरुएसँ प्रतिबद्ध छी। संस्कृति आ भाषा पर हमसब अनेकन अनेक हम कार्यक्रम हमसब कऽ लेने छी, जेना लगैए सेशन सब सकेर सब अहाँ आफ्नो भाषा विज्ञ सबके वा संस्कृतिविद सबके मिथिलाके पुछबै तऽ कहथिन कि हम गेल छी सर साहित्य महोत्सवमे, हम वक्ताके रूपमे ओहिठाम किछु ने किछु बजने छी। अहाँ किनको पूछि सकै छी। ताहिके बाद हमसब हरेक साल एहन कार्यक्रम करै छी, जेना देखियौ ने एहि बेर जनकपुर धामक चुनौती अवसर सब हमसब मैथिलीमे ओ केने छियै, डिजाइन केने छियै, ओकर शीर्षक छै मैथिलीमे छै। अब मेयर साहब सब वर्तमान पूर्व मेयर साहब सब ओ सब मैथिलीमे बजथिन। लाइक जनकपुर लेकिन मगर एहिमे आदित्य जी जेनाकि जे केंद्र के आदमी सब संघ के विशेष में देखै छी जे एहि कार्यक्रम के आयोजना में उपस्थित रहै छै एकटा वक्ता के रूप में, तऽ अगर हुनका सबके ई कहल जाय एहि चीजके एकटा दूटा अर्थसँ लऽ सकै छी, एकटा नेगेटिव पढ़ि सकै असा, आ अगर पॉजिटिव कऽ के ओहि चीजके अगर लेल जाय, जेनाकि अहाँके जेहने अबै छै, जेना एम्हरके आदमी उम्हर जाकऽ टूटले फुटल अगर मतलब नेपाली बजै छै, अगर उम्हरके आदमी अगर जे मैथिलीमे अगर सम्बोधन कयल जाय टूटले फुटले, तऽ बुझाइ आओर ज्यादा जे छै से नीक रहतै। हँ, ई प्रयास भेल छै, बहुत प्रयास भेल छै। आ जेना देखबै, हमरा अखनो याद अइ, गजेन्द्र बुढ़ाथोकी कहि कऽ छथिन, शारीरिक अशक्त छथिन, तऽ ओ व्हील चेयरमे जे आयल रहथिन ओहिठाम, तऽ शुरूमे मैथिलीसँ शुरू केने रहथिन। हुनका नहि होइ बाजऽ, लेकिन तैयो जोड़ऽके लेल, कनेक्ट करऽके लेल ओ मैथिलीमे बजलखिन। विनोद चौधरी आयल रहथिन तऽ ओहो मैथिलीमे बजलखिन। हमसब कोनो ओहिमे कोनो नहि छै, एहिठामके आदमी बजै छै नेपालीमे, अहाँके जे भाषामे सहज लगैए, जेना पीपल टू पीपल कनेक्ट करऽके लेल। जेना मोदीके देखबै तऽ गुजरातमे जाइ छै तऽ गुजराती बाजि दै छै, बङ्गालमे जाइ छै तऽ बङ्गाली बाजि दै छै, कैला नेपालमे अबै छै तऽ मैथिली बाजि, जनकपुरमे मैथिली बाजि दै छथिन, संसदमे जाकऽ नेपाली बाजि दै छथिन। तऽ ओ पीपल कनेक्ट करऽके लेल हमसब ई सब अभ्यास सब केने छियै। लेकिन आब जेना कहलियै भाषाके, तब जकरा जिनका सहज जे भाषामे लगै छै, जेना हमरा लगैए जनकपुर धामक चुनौती अवसर मैथिलीमे बजै, मैथिलीमे आदमी बुझतै एहिठाम, तऽ जिनका जेहन जेना सहज लगै छै ओहिमे कोनो हमसब रोकटोक नहि केने छियै, बल्कि सहजीकरणमे हमसब सहयोग करब, केने छियै, करैत रहब। फेर हम अध्यक्ष जी लगमे आयब। जेनाकि एहि बेरमे जे केहन केहन साहित्यकार, विद्वान व्यक्तित्व सब, केहन केहन राजनीतिके जे विद्वान सबक एहि कार्यक्रममे आमंत्रित केने छियनि? हाँ, धन्यवाद फेरो से। एहि बेरीके अपने देखबै तऽ छठो संस्करणमे 15टा से बेसी लेखक आबि रहल छै, जे विभिन्न पुस्तक लिखले छै, विभिन्न साहित्यकार सब छै, जे किछु ने किछु साहित्य पर होइ, ओ अपन संस्कृति पर होइ के लेख लिखले छै। ओनाहिते विभिन्न माननीय सब आबि रहल छै, संघीय होइ, प्रदेश के होइ, एहिके स्थानीय नेता सब छै। हमसब वक्ता के रूप में, दर्शक के रूप में सबके इन्विटेशन करले छियै। विभिन्न सत्र सब छै। हमरा तऽ एकटा अभी भर्खर नेपाल के परिस्थिति में कहबै एनपीएल समापन भेल छै, तऽ उ एनपीएल के लास्ट के जे मैच छलैया, तऽ एहिमे किछु समस्या सब, एकर समाधान सब की भेलै, ताहि सम्बन्धी एकटा सेशन रखले छी, क्रिकेट समस्या, समाधान आ सम्भावना। तऽ जनकपुर में बहुत सम्भावना छै। जनकपुर सब दिन से खेल के प्रति बहुत रुचि रखले छै, तऽ एकर आउटकम की हेतै, एहि खेल के इस सेशन के बाद आउटकम की हेतै? तऽ हमसब एहि बेरी के हमर सबके प्लानिंग छै, जनकपुर साहित्य महोत्सव के सेशन के दौरान, छलफल के दौरान एकर आउटकम की हेतै, तऽ एकर प्रतिवेदन हमसब सम्बन्धित निकायों में एहि बेरी देबै, सम्बन्धित निकाय के कहबै कि नहीं, वास्तव में ई चुनौती छै, ई अवसर छै, ई समाधान छै, से सब छै। जेनाहिते पढ़ाई र सिखाई का वैज्ञानिक सोच, एहि जे युवा के बहुत युवा सब अभी के डिजिटल में चलि गेल छै, मोबाइल प्रति आकर्षण बढ़ि गेल छै, पढ़ाई लिखाई के प्रति कम रुचि छै, तऽ जनकपुर के विद्यालय सबके हमसब इन्विटेशन देले छी, निमंत्रणा करले छी कि अपने विद्यार्थी सबके लायल जाउ, सुनल जाउ। एहिमे नीक वक्ता छै पवित्र बहादुर गौतम, ओ वैज्ञानिक साइंटिस्ट बने के सोच छै ओकरा, तऽ ओ अपन बात रखथिन पढ़ाई लिखाई के बात में। एक आब सेशन छै नीति में युवा को चासो। ई सेशन अपने नामे गजब छै, नीति में युवा को चासो। अभी के परिस्थिति में देखबै, संघ सरकार भेलै, प्रदेश सरकार भेलै, स्थानीय सरकार भेलै, तीनों में कतौ न कतौ अपन नीति के कारण से अलझल छै। प्रदेशे के देखबै, अपना सबके मधेश के, तऽ किछु नीति सब बनै छै, लेकिन ओ संसद में पास नहि होइ छै। तऽ एहि लागि नीति में युवा के चासो नहि, युवा के बात नहि रखल जाइ छै, युवा के सुनल नहि जाइ छै। पहिल के नीति सब लाबे के छै, तऽ एहिमे सम्पूर्ण गोटे युवा छै, एहिमे महिला पुरुष सब छै। एहिमे अपने के जेनाकि स्थानीय युवा लेखक के प्रतिभा के लेल मतलब कतेक सहभागिता करमे छै स्थानीय युवा सबके लेल? स्थानीय युवा पूरा कार्यक्रम के दौरान देखबै तऽ महिला के संख्या में देखबै तऽ 43% महिला छै, 43% स्थानीय से पूरा नेपाल भरी, लेकिन अपना से खास करके, खास करके जनकपुर से देखबै युवा में खास करके 18 गोटे युवा छै पूरा पैनल डिस्कशन में, जे अंतर्विद्यालय प्रतियोगिता में जुड़ल होय या एज अ चीफ गेस्ट में जुड़ल होय या जूरी मेंबर में जुड़ल होय, सब मिला के 18 गोटे हमसब जनकपुर के रखले छी। इस सब समुदाय के वर्ग के विभिन्न व्यक्ति सब, विभिन्न राजनीतिक दल सब से जुड़ल व्यक्ति सब। उपाध्यक्ष जी, जेनाकि ई जनकपुर साहित्य महोत्सव सँ केना कऽ मिथिला के जे उजागर कऽ रहल छै अंतर्राष्ट्रीय देश में, राष्ट्रीय स्तर में और ठाम में कोना के उजागर भऽ रहल छै? बेसिकली हमसब प्रयासरते छी ओहिमे, अखन ओहि हाइट नहि पकड़ि लेने छी। जेना आब जेना Pokhara literature festival, Nepal literature festival सब लिखी छथिन, हुनकर सबके 12 संस्करण पहुँच गेलै, हमसब 6ठम संस्करणमे छी। हमरे सब संगे कर्णाली, कुरा कर्णालीके जे पहुँच, हुनको एहिबेर हमरा लगैए सम्भवतः एक हप्ता बाद जनकपुर साहित्य महोत्सवके एक हप्ता बाद कऽ रहल छथिन, हुनकर सबके 6ठो छै। तऽ हमर सबके प्रयास सदैव छै कि अन्तर्राष्ट्रिय स्तरके आदमी सबके सेहो लऽ कऽ आबी। अन्तर्राष्ट्रिय स्तरके आदमीके लऽ कऽ नहि आयल छै से नहि छै, एहिबेर बेथ कहिके राइटर आबि रहल छथिन, ओ 3 दिन रहथिन। दिल्लीके छै, दिल्लीसँ आबि रहल छथिन। देखियौ न, मैथिली ठाकुर कवि तऽ इन्टरनेशनल सिङ्गर भऽ गेल छथिन। तऽ सम्भवतः हमसब प्रयास कऽ रहल छी अन्तर्राष्ट्रिय स्तरके सेहो प्लेटफॉर्म बनाबी, ओहिठामसँ राइटर सब अबै, ओहिठामसँ पत्रकार सब, वरिष्ठ पत्रकार सब, लेखक सब अबै, ओहिठामसँ हाई प्रोफाइल सब आबै। ओहिके लेल हमसब मंच निर्माणेमे छी, ओहिके किछु समय आरो लगतै, लेकिन हमसब प्रयासरत छी ओहि स्तर तक लऽ जाइके लेल। आब जेना जनकपुरके इमेजिन करियौ न, एक बेर परिकल्पना करी न, जनकपुरके लेखक कोनो एकटा वेस्टर्न सोसाइटीके वा अमेरिकाके वा यूकेके राइटर साथमे बैसिकऽ भऽ सकै ओहि सेसनमे ट्रान्सलेसनके व्यवस्था कयल जेतै, ओ तऽ बैसिकऽ जे ओसब छलफल करथिन, गफ करथिन, कते नीक लगतै। एकटा मिथिलाके लेखक, एकटा वेस्टर्नके लेखक, इमेजिन करै छियै तऽ कते नीक लगै छै कि ओ सेसन एकटा रहतै धोती कुर्तामे, एकटा रहतै कोट प्यान्टमे, सुटमे। तऽ ओहिके प्रयास भऽ रहल छै, किछु समय आरो लगतै, हमसब प्रयासरत छी। हँ, एहिसँ अध्यक्ष जेनाकि विश्व फेर हमसब कनिक जाब से कनि भावुको क्षण भऽ रहल अइ, जेनाकि एहि कार्यक्रमक जे स्वर्गीय अमित झा जी छलखिन, एकटा बहुत ज्यादा कॉन्सेप्ट बुझि कऽ जे छै से ई संस्थाके जे अध्यक्ष छलखिन आ बहुत हेथिन सोचनी, ताहि दुआरे एकटा ई नव मिथिला फाउंडेशन जे छै से अखन विभिन्न ठाममे चकचकायल छै। बहुत रास एकटा जे छै से सपना सेहो बोकने हेथिन। जेनाकि अपने के किस हुनकर चाहब जे किछु एहन चीज जानकारी जे हुनकर किछु भावुक एहन चीज रहनि जे एकटा सपना रहे जे नव मिथिला फाउंडेशन के लऽ कऽ जे चीज होबाक चाही भविष्य में, से किछु अपने तक ओ बात आयल छै? हाँ, एकदम हमसब हुनका याद जे करै छी तऽ हुनकर एके गो मोटो छलैया कि जनकपुर में किछु चर्चा परिचर्चा है होइत रहे। हुनकर शुरुए से ई संस्था के बनाबे के क्रम में हमर सबके ई मोटो नहीं छलै कि हमसब एतेक बड़का कार्यक्रम ग्रैंड करबै। हमर सबके शिक्षा प्रति, वातावरण प्रति ई संस्था निर्माण छलै भेल अमित दाई के सहकार्य में। हुनकर संस्था निर्माण भेला के बाद हिनका मन भेलै केला नहीं जनकपुर के युवा सबके संगे बैठा के छलफल कयल जाय, किछु शिक्षा पर होई, स्वास्थ्य पर होई, पर्यटन पर होई, अतः की राजनीतिक पर होई। हिनका शुरुए से ही मोटो छलै। तो हुनकरे प्रयास से हम जनकपुर साहित्य महोत्सव एहि संस्था के संस्थापक अध्यक्ष छलखिन हमसबके आदरणीय अमित दाई। हुनका याद अपने कहलहुँ तऽ हम वही भावुक क्षण में कि हमसब प्रत्येक वर्ष हुनकरे स्मृति में अमित झा स्मृति साहित्य संगीत पुरस्कारो दै छियै। तऽ ई सब छै हुनकर योगदान अभी तक ले जे हमसब ओही के आगा बढ़ावे के प्रयास में जाय। जेनाकि एहि कार्यक्रम के आयोजनाक जे आर्थिक खर्च वर्ष एकर प्रयोजकर्ता मतलब केना मतलब करै छी अहाँ सब, एकर आर्थिक कारोबार कहाँ कहाँ से मतलब होइ छै, जेना एहिमे सरकार सबके केहन सहयोग भेटै छै, स्थानीय सरकार के आपा कही तऽ व्यापारी के अपना सबके विशेष कोनो भी चीज में विशेष योगदान रहै छै, ताहिमे केना कऽ अहाँ सब एकर व्यवस्थापन करै छी? केना छै एकर पछाड़ी के कारण जेबै तऽ बहुत छै। अपने के लागत हेतै कि 3 दिन के कार्यक्रम मात्र छै, लेकिन नहीं, हमर सबके ई कार्यक्रम 365 दिन एहि पर काज चलैत रहै छै। सेशन के प्लानिंग होई या एकरा बजटिंग के कार्यक्रम होई, एकर रिपोर्टिंग के कार्यक्रम होई या एकर दस्तावेज के कार्यक्रम होई, आब ई कार्यक्रम खत्म होइते हम सब कान में तेल धऽ के नहीं सुति जाइ छी। एकर फेर नेक्स्ट ईयर तैयारी केना हेतै ओहि पर तैयारी में जाइ छी। जेना एहि बेरी बजटिंग के बात करबै तऽ प्रदेश सरकार से एहि बेरी पहिल सहयोग हमरा सबके भऽ रहल छै। स्थानीय सरकार के हम धन्यवाद देबै जे हमरा सबके दोसर संस्करण से जनकपुर धाम उपमहानगरपालिका के सहयोग छै, एहिमे इंडियन एम्बेसी के बीपी कोइराला संस्था द्वारा सहयोग छै, विभिन्न कॉर्पोरेट ऑफिस से जनकपुर खास करके जनकपुर वासी के सहयोग छै, मतलब नागरिक समाज के सहयोग छै। जेनाकि ई कार्यक्रम में विशेष खास कऽ के देखैत रहै छी जे आदमी सबक सहभागिता जति होबाक चाही, जेना बहुत पैघ एकटा महोत्सव होइ छै, एतेक खर्च होइ छै, तऽ ओहि अनुसार सँ जे छै से विशेष कऽ कऽ सहभागिता नहि रहै छै। तऽ एहिमे युवा सबक सहभागिताके लेल किछु एहन रुचि बढ़ेबाक लेल कोनो एहन सत्र राखल छै कि कोना? किएक तऽ नेक्स्ट टाइम देखने छली जे लास्टमे अहाँके विशेष अपने जे वॉलंटियर सब स्वयंसेवक सब जे छलै से विशेष छलै, लास्टमे अहाँके कुर्सी सब लथालथिंग अवस्थामे छलै। तऽ ओहिमे कतौ ने कतौ ई चीज छै जे आदमीके सहभागिता जतेक होबाक चाही ओ नहि रहै छै। तऽ ओहिमे किछु एहन चीज छै रुचि बढ़ेबाक लेल जे कोनो एहन सत्र राखल जैसे कि युवा सबके रुचि भेटे, ओहिसँ इंटरेस्ट होइ, ओहिसँ कहै जे किछु सीख सिखबाक सेहो अवसर प्रदान होइ? छै, अब तीनों दिन के कार्यक्रम में देखबै तऽ युवा संबंधित कार्यक्रम छै, जेना स्कूल के विद्यार्थी सब द्वारा प्रस्तुति छै, दोसर दिना विभिन्न सेशन सब छै, जेना पढ़ाई सिखाई के कुरा, युवा संबंधी नीति निर्माण के कुरा सब छै, जेना मधेश को मत एहिमे विभिन्न व्यक्ति सब माननीय सब आबि रहल छै। तऽ अतः के युवा के कतेक सोच छै, कतेक लेबे के कतेक चाहि रहल छै एहि कार्यक्रम। एक तऽ ई जनकपुर साहित्य महोत्सव ई साहित्य के जमघट छै, अतः विभिन्न व्यक्ति सब आबै छै, विभिन्न साहित्यकार सब आबै छै, ई तऽ खुला मंच छै ने। तऽ एहि तऽ कोइ आबि के, कोनो भी युवा आबि के साहित्यकार से भेट सकै छै, हुनका जरे बात कर सकै छै, एहिमे कोनो कतौ रोक नहि छै। हुनका लेख, हुनकर जे लेखन छै उ लऽ सकै छै। ई पूरा हमसब ओपन कर ले छियै, जब एकटा कॉर्नर बनैले छियै जतऽ सेशन में भेल व्यक्ति सब ओतऽ रहथिन, हुनका जरे ओपन डिस्कशन, ओपन बात कऽ सकै छै। चिल्ड्रन एक्टिविटीज कॉर्नर बनैले छी तीनों दिन तक ले, चिल्ड्रन एक्टिविटीज कॉर्नर जाहिमे लाइव पेंटिंग चलते, लाइव पजल गेम सब चलते। अब ई युवा, लेकिन युवा के आवे पड़ले। हम सब शुरुआती के दौर से देखबै, अभी हम सब नीक के अवस्था में जा रहल छी। फिर हम आदित्य जी लगमे जेबनि। जेनाकि एकटा बहुत सब गोटाके इच्छा छै आ हमर व्यक्तिगत एकटा मात्र एकटा सलाह अथवा कहै तऽ एकटा हमर इच्छा, जेनाकि सब बेर जे छै से जखन कार्यक्रम ओना साल भरि अहाँ सबके चलिते रहै किछु ने किछु निरन्तर, लेकिन एकटा उत्सव के रूपमे जे छै से जनकपुर साहित्य महोत्सव मनबै छी सालमे एक बेर, ताहि प्रकार जेना जे एहिमे के किछु अगर खर्च अगर रहि जाइ छै तऽ ओहिके लऽ कऽ एकटा देखल जाय तऽ ई जनकपुर धाममे अपने अध्यक्ष जी से ई नहि पूछऽके प्रश्न ई दुआरे छलै कि अहाँ दोसर ठामसँ अबै छी तऽ कतेक ज्यादा एहिठाम महसूस होइ छै। कोनो ठाममे देखबै तऽ हमरा बुझाइ 4 ठाम के 2 ठाम के सिवा एहिठाम शौचालय तेहन नहि छै, बहुत ज्यादा दिक्कत होइ छै। तऽ अगर ओ अगर बना देल जा नव मिथिला फाउंडेशन द्वारा तऽ ओ कतौ ने कतौ एहिके मतलब जे आर्थिक एकटा जे छै से कतौ ने कतौ इनकम रहबे टा करतै। तऽ एहिमे केहन बुझा रहल अपनेके धारणा? जी, एहि प्रश्नके लेल धन्यवाद। हम जनकपुरेके छी, लेकिन हमरा लगे ई इश्यू सम्भवतः लाल किशोर साह मेयर रहथिन, हम 9 वर्ष पहिले हम हुनका प्रपोजल लऽ कऽ, निवेदन लऽ कऽ गेल रही कि एटलिस्ट हरेक वार्डमे दूटा नीक पब्लिक शौचालय बना दिअ न, कैलाकि ओ काज लगतै, विवाह पञ्चमीमे सेहो काज लगतै आ आदमीके आदत सेहो सुधरतै। लाइक शौचालय रहतै तऽ आदमी ओते पागल नहि छै कि जाके कतौ काज करतै। तऽ कऽ दिअ न, हँ देखबै से कहलै। ओहिके लेल हम किछु आन्दोलनो केलिए, किछु व्यक्ति सबके सेहो भेटलिए, हम स्थानीय तहके बहुते आदमीके भेटलिए कि शौचालय बनाउँदैमा केही बिग्दैन नि, शौचालय त राम्रै भए पनि। जेना काठमाडौँमा हम देखैत रहै छी, कतौ बान्धिके बाहर निक्ल परै छै तऽ शौचालय नै रहै छै कि काठमाडौँमा चाहिँ ऊ समस्या समस्या छै, लेकिन अपना सबके विशेष हो जाए तरीका से मध्य प्रदेश की राजधानी जनकपुर धाम, लेकिन जनकपुर धाम में खास कऽ 4टा शौचालय के व्यवस्था नहि छै। तऽ हमर इच्छा ई कि एहन एहन जे छै से संस्था सब छै तऽ जे अतेक अपना मिथिला के लेल अगर कऽ सकै छै तऽ उ एकटा हमरा बुझाइ जे एकटा पैघ बात रहतै। बहुत नीक। एहिमे हम एकदम छोट बात से जोड़ब अपने के। ई शौचालय के एहि संस्था से सहयोग कै छियै और नव मिथिला फाउंडेशन के जनकपुर साहित्य महोत्सव के जै ठाउँ में हम सब कार्यक्रम करै छी, राम मंदिर पार्क में, और ओहि ठाउँ के सौंदर्यकरण के भी बात करै छियै। अपने सब एहि बेरी देखल जेबै तऽ केंद्र सरकार से माननीय मनीष झा जी द्वारा ओहि ठाउँ के सौंदर्यकरण के लागि रकम छुटियाल गेल छै। हमर सबके पहिल कार्यक्रम पाँचम संस्करण ओहि जे करली, एहि बेरी छठम संस्करण छै, तऽ ओहू बेरी अहू बेरी घोषणा हेतै। किछु भऽ सकै छै। अपने शौचालय कहली, 2 गो कहली, 4 गो भऽ सकै छै, हुनकर प्रयास छै। एहि बेरी राम मंदिर पार्क के सौंदर्यकरण होतै, बजट रखा गेल छै, हमर सबके महोत्सव खत्म हेतै उ कार्य चालू होतै। तऽ अपने सब देखबै एहि बेरी ग्राउंड छलै, अगला बेरी उ कंक्रीट में परिणत भऽ जेतै, तऽ ओकर सौंदर्यकरण होतै, ब्यूटिफिकेशन हेतै। तऽ अपने के एकदम नीक प्रश्न छलक। हमर सबके संस्था के सदैव अहाँ प्रति हम आभारी छी, धन्यवाद कहै छी कि अहाँ एते विश्वास के लिए नव मिथिला फाउंडेशन कऽ दै, काज होना तऽ स्थानीय तह के छै। ई बात हम जरूर उठायब। ई प्रश्न के लेल धन्यवाद, एहिमे काज हेतै। अपने सब फेर एकटा प्रश्न पूछब, जेनाकि एहिमे एहन कार्यक्रम सब होइ छै, बहुत पैघ एकटा कार्यक्रम छै, एक तऽ ओना अपना सबके जनकपुर धाम एकटा बहुत बड़का एकटा पैघ छै, लेकिन एहिमे जेना खास कऽ कऽ जे अपना सबके लोकल कलाकार सब, जेना देखी तऽ बी एन पटेल जी मैथिली फिल्म सेहो कऽ चुकल छथि, आ बहुत नीक आब के जेनरेशन लाखे अबै छै, लेकिन तक पश्चात जे किछु एहन कलाकार सब छथिन जे पहिले रेडियोसँ जे छै से अपन आवाजसँ जे छथिन से आदमीके मन जितने छनि, आ अखन जे छै से आब डिजिटल जमानामे जे सामाजिक सञ्जालमे छाल छथिन, तऽ हुनका सबके जेना बहुत एहन एहन कलाकार सब छै, तऽ हुनका सबके कोनो एहन सत्रमे किया नहि जे छै से प्रवेश कयल जाइ छै? ई हमरा अपने से पूछना। एहिमे एना छै, अखन 5 वर्ष भेलै, हमसब शुरूमे मिनाप आलाप के जे छथिन ललित कामत दाइ, हुनका सबके शुरूसँ इन्वॉल्व करेने छी। एक्स्ट्रा रंग दर्पण के कही वा स्थानीय दोसर संघ संस्था के सेहो इन्वॉल्व करेने छी। आज कहली यो प्रश्न जायज प्रश्न छै, एहि पर काज करऽ पड़तै। आब जेना कहै छी ने, अब हरेक साल एके सालमे सब गोटा नहि बजायल जा सकै छै, लेकिन मिक्सअप करऽ पड़ै छै, प्रोग्राम बनाबऽ पड़ै छै, स्केड्यूल करऽ पड़ै छै। ई प्रश्न के लेल हम फेरो धन्यवाद देबऽ चाहै छी अहाँके। एहिमे आरो काज कऽ कऽ आरो जे सब छुटल छथिन, जे जिनका सबके प्रतिभा और मुखरित रहै छै, मंच नहि एक साल में अगर ओ मंच पर जेना समय अति कम भऽ जाइ छै, 3 दिन के कार्यक्रम में बहुत सत्र रहै छै, तऽ जेना साल भरि किछु ने किछु अहाँ सबके कार्यक्रम आयोजना हेबे टा करै छै, तऽ ओहने ओहने समय में जेना जरूर जे जे में जौ सकै जेना छी हम। जे में भेलै और चीज में जे छै से मिथिला के कतौ ने कतौ जाकऽ जे पेंटिंग हरा रहल छै, तऽ ओहिमे कोन कलाकार अहाँके मतलब बेटर छै, केना कऽ हुनका मतलब समावेश कयल जेतै, आ से एकेटा फेस पर ओ नहि आबै, फेर परिणत होइ, कियाकि जनकपुरे धाम के खास कऽ कऽ महोत्तरी एते लग में छै, सिराहा छै, धनुषा, मतलब विभिन्न ठाम सब जे छै से ओहन ओहन कलाकार सब बिछौट कऽ कऽ हुनका सबके सेहो मौका देल जा। नहि सकै छी। एहि प्रश्न के लेल धन्यवाद। आ फेर अपने सब अनुपम जी, जेनाकि अपना सबके एकटा साहित्यकार कवि आ सबसँ अपना सबके इम्हर के साहित्यकार अगर कवि छै तब मिथिला के अहाँके चर्चा सुनै छी, नहि तऽ आबऽ वाला पीढ़ी मिथिला की छै केना छै से नहि बुझतै। सिर्फ अहाँके ओ जखन गूगल मारतै ओकरा जे जरूरी पड़तै ओ पढ़तै, बस भऽ गेलै, ओ मिटा जेतै मिथिला के धरोहर। तऽ एहिठाम के जे कवि छै, साहित्यकार छै, पैघ पैघ छनि, जे हुनका सबके जतेक पाबक चाही अपॉर्चुनिटी ओ नहि पेलखिन। आब जे एहि जनकपुर साहित्य महोत्सव जे होइ छै आ नव मिथिला फाउंडेशन जे हुनका सबके भविष्य के लेल की सोचै छथिन? एकदम धन्यवाद कहब। ई हमर सबके संस्थे के उद्देश्य छै। अपने सब देखबै विगत के भी वर्ष में युवा कवि सबके हम सब बहुत ज्यादा स्पेस दै छियै। अंतर्विद्यालय कविता प्रतियोगिता होइ छै, एहि बेर हम सब अंतर्विद्यालय कथा वाचन प्रतियोगिता करली। ओहिसे पहिले अंतर्विद्यालय कथा वाचन प्रतियोगिता से पहिले हम सब ट्रेनिंग देलिए, केना बदल जाइ छै, केना हाव भाव कयल जाइ छै। एक दिन के ट्रेनिंग छलैया। विशेषतः ए प्रतियोगिता से आवे वाला समय में एहि जगह युवा सबके हमरा बुझाइ एकटा नीक भविष्य हम देखै छी, जे कि ओ शिक्षा प्रति होई, ओ साहित्य प्रति होई, एकटा नीक मंच भेटल छै। हमर सबके संस्था के भी जते भी मेंबर छै किछु ने किछु फील्ड में लागल छै, लेकिन ई साहित्य महोत्सव के दौरान ई सब पूरा समय निकाल के ई साहित्य प्रेमी छै तब तो हमर सबके संस्था में जुड़ल छै। आवे वाला नीक हम कहै छी जनकपुर के युवा के लागी एकटा नीक साहित्य प्रति भविष्य छै। उपाध्याय जी, जेनाकि एहि बेर के कार्यक्रम में कतेक अहाँके स्वयंसेवक खटल अछि, केना मतलब सुरक्षाकर्मी सबसँ केना केना मतलब बातचीत केने छी, ई कार्यक्रम के सभ्य भव्य बनेबाक लेल केहन तैयारी छै? एहि बेर स्वयंसेवक 40 गोटा हमसब रखने छी। छनौट प्रतियोगिता मार्फत विभिन्न चरण के इंटरव्यू कऽ कऽ ओ सब छनौट भेल छै। एहिमे हमसब ऑर्गेनाइजिंग सब देश मिला कऽ कहू ने एहि बेर 70 गोटा, 60-70 गोटा छी हमसब ऑर्गेनाइजिंग टीम वोलेंटियर। हम वोलेंटियर सबके हमसब एज अ वोलेंटियर नहीं, एज अ पार्ट अफ टीम या फैमिली जगह हमसब रखै छी, उनका सबके ट्रीट करै छी, सिखबै छी, सँगे खाना खाइ छी। तऽ एज अ 70 गोटा 75 गोटा भऽ जेतै जना लगै हमरा। दोसर बात सुरक्षाकर्मी निकाय जो हमसब हरेक वर्ष हुनका सबके चिट्ठी कटै छियै, ओइ सब समन्वय करै छियै, ओ सब समन्वय करै छथिन, सहयोग करै छथिन। तऽ ओइ सबमे आइ तक कोनो चुनौती नै आयल छै। एज अ हमसब जनकपुरके स्थानीय अपने छियै तऽ हुनका सबके मालुम छै कि हमसब कते हम्बल छी, पोलाइट छी, निक जकाँ गप केलहुँ, गपेसँ सब चीज भऽ जाइ छै तऽ एहिठाम विवाद नै होइ छै। तऽ ओहिमे हमरा सबके कोनो चुनौती नै, निक जकाँ भऽ रहल छै, काज भऽ रहल छै, स्मूथली जेतै, बढ़िआँ हेतै कार्यक्रम। अध्यक्ष जी कतेक बुझा रहली कि कतेक आदमी सबके सहभागिता ओहिमे रहत? दस सहभागिता तीनों दिन के देखबै तऽ हमर सबके विगत के वर्ष में एज अ काउंटिंग के हिसाब से देखबै तऽ लास्ट टाइम हमसब काउंटिंग के हिसाब में 15,000 आदमी विजिट छलै करले तीनों दिन के तुलना में। उद्घाटन सत्र में तनी विशेष रहे छै तऽ ओहि दिन बहुत कोई के उपस्थिति रहल। दोसर दिन से देखबै तऽ संबंधित जेकरा सेशन के प्रति चासो छै, सुने के लागी चासो छै, ओ व्यक्ति के लागी सुने के छै, तऽ उ सब आबि के सुनै छै, हुनका जरे भेटै छै, हुनकर अपन दो शब्द लै छै, तऽ हरेक सेशन के प्रति आदमी के उपस्थिति निक रहे छै। बारम्बार एक अहाँके जे बात उठित रहे छै कि मात्र जे छै से पुराने फेस सब देखै छी, पुराने जे छै से आदमी सबक सहभागिता रहल, अथवा वो वक्ता रहो अथवा चाहे मन संचालन में होइ छै, बहुत रंग के टीका टिप्पणी जे छै से उठी छै, आपा काल्हि अपने के उठले हाथ पत्रकार सम्मेलन में। तऽ एहि बेर में जे छै से नया व्यक्तित्व के सब आबि रहल अछि जनकपुर धाम में, खास कऽ के नया चेहरा नया फेस। एना छै अब पुरान व्यक्ति भऽ सकै छै, हुनकर विचार नहीं भऽ सकै छै, संभवतः उ व्यक्ति रिपीट भऽ सकै छै, हुनकर सेशन फरक भऽ सकै छै, हुनकर विचार फरक भऽ सकै छै, हुनकर मत फरक भऽ सकै छै। तऽ अपना सब साहित्य के वही व्यक्ति संगे कला जोड़ दै छियै, हुनकर विचार सुनियौ न, हुनकर लेख देखियौ। तऽ जनकपुर में एहि परंपरा के लाबे पड़लै कि व्यक्ति ठीक छै। अहू मेरी विभिन्न नया व्यक्ति सब छै जे हमसब पैनल में बोले ले छियै, वो अपन बात रखथिन। अभी देखबे तऽ सुधीर शर्मा छै, डॉक्टर मंचला झा छै नया फेस में, डॉक्टर सुबोध चंद्रा छै, भूषिता विशिष्ट छै फेमिनिज्म पर बसते, नविता श्रीकांत छै इंडिया से आयल, डॉक्टर अमरेश सिंह छै, माननीय योगेश भट्टराई छै, उ सब तऽ नया फेस छै ना। किछु व्यक्ति सब भऽ सकै छै जे हमसब रिपीट बोलले हेबै, लेकिन किछु व्यक्ति सब नया छै, लेकिन हम जे कहबै कि उनका विचार फरक हेतै। जेना कि उ सब जे एथिन तऽ कहाँ हुनका सबके रहबाक ठाउँ, जेना एहि कार्यक्रम सँ किछु जे छै से एहिठाम के व्यापारी व्यवसायी सबके फायदामंद होइ छै कि केना? जनकपुर के लागि फायदा छै, उ सब आबै छै, हमसब हुनकर व्यवस्था मात्रे मिला देले छियै, लेकिन ओ आबि के तऽ जनकपुर में विभिन्न ठाउँ पर जाइ छै, लस्सी पीबै छै, पान खाइ छै, माछ खाइ छै एतऽ के, तऽ ई सब तऽ अपन जनकपुर के इनकम छै ना, कतौ न कतौ लेके जाइ छै। इनकम भऽ रहल छै कि नहि व्यापार? हमरे सबके गेस्ट में देखियौ 200 आदमी आबै छै, 200 आदमी यदि जनकपुर भरि में एक दिन में पर आदमी 2 गो बोतल पानी के बोतल किनलै, 200 इंटू 200 400 बोतल दुनिया, एकर इनकम तो जनकपुर के भऽ रहल छै ने, प्रत्यक्ष इनकम भऽ रहल छै। बहुत सारा है होटल व्यवसाय यही इनकम छै। जेना कि अध्यक्ष जी उपाधि जी दुनू गोटा के अब लास्ट लास्ट अपना सब कार्यक्रम में चलि रहल छी। पहिल प्रश्न अपने से अछि जे कार्यक्रम लास्ट तक, जेना कि अपने सब दू कार्यकाल से शायद जे छै से सम्हालि रहल छी, सबसँ दू बेर के जे कार्यकाल में सबसँ एहन चुनौती कार्यक्रम के समय में आयल, ओ किछु एहन याद के क्षण छै जे सबसँ चुनौती होने न होने बिहाउने न बिहाउने टाइप के जे होइ छै से केहन चुनौती रहने अहाँके लेल? चुनौती कहबै तऽ हम उहे साहित्य दिस जायब, दर्शक दीर्घ दिस जायब, सहभागिता दिस जायब। सहभागिता हम कहलियै अहाँके सुनबै बहुत चुनौती रहै छै। जेना समय मंच लागल रहै छै, समय चेयर में आयल नहि, चेयर में आदमी नहि अबै, आदमी कहऽ पड़ै कि बैसू न, तुमको लाज लगी हमरे लेल ई चेयर छै। तू सुन, लिसनिंग कहै छै नि, good listener is good speaker. तऽ सुन के सहनशीलता, विषय के गंभीरता, उ सब बुझऽ वाला आदमी सब तहिया कम रहथिन, तखन कम रहथिन। ई जनकपुर लिटरेचर फेस्टिवल में इंटरेस्ट जगा देलकै। जेना देखियौ न एहि बेर के सेशन मधेश गर्मी में कते छटपटाइ छै से मधेश के आदमी के मात्रै मालूम छै, जनकपुर के आदमी के मात्रै मालूम छै। राति में 1 बजे लाइन कटि जाइ छै तऽ ओहि के लेल हमसब एहि बेर की केलियै, कुलमान घिसिङ के आनि रहल छी। उज्यालो के यात्रा हुनकर सेशन छै। कुलमान घिसिङ सँ तऽ आदमी पुछ्थे ने, तऽ मैले तऽ के अरे लोड सेडिङ हटाउनु भयो देशबाट, मधेसबाट त हटाएको छैन, मधेस यो देशमा होइन, यी प्रश्न त पुछ्दैन, कति निक लाग्थ्यो त। त्यो कुलमान घिसिङको अपर्च्युनिटी, कुलमान घिसिङके ऊ साधारण नागरिक सीधे फेस टु फेस संवाद नहीं कर सके, उनके जोड़े के प्रयास के कल मिथिला फाउंडेशन के पो। तो ये चीज सब भर रहल छै चुनौती, उहे सहभागिता के लेल छलै। दोसर बात अहाँ तखनो एकटा प्रश्न पुछले, हम एकटा जवाफ देबऽ चाहै छी कि जनकपुर कथी भेजी छै। जेना काठमाडौँ सँ अबै छथिन आदमी सब, जेना विप्लव प्रतीक रहै छथिन, बहुते बड़का कवि छथिन, जनकपुर ओनाही घुमित रहै छथिन। खगेन्द्र समरवाला आबै छथिन, मजा आबै छै, पैदल घुमित रहै छथिन। जेना सुबिन भट्टराईके हमसब बजेने रही, उ किताबे लिख देलखिन इजोरिया। जनकपुर साहित्य महोत्सवके क्रममे हुनका बजेलिए, हुनका कथी नीक लागि गेलै, ओहीठाम रहि गेलखिन 2-4 महीना, आ किताब लिख देलखिन, उ किताब हिट भऽ गेलै नेपालमे। बहुते के मालूम नहि छै कि जनकपुर पर ओ कथा छै, रेलवे स्टेशनसँ कथा शुरू होइ छै गई। तऽ देखियौ तऽ जनकपुरके नहि भेलै परिचय। कति आदमी हमरा अखनो कहै छै, सुबिन भट्टराईके डाई हार्ड फैन सब कहै छै कि यसमा त धेरै शब्द बुझ्नै सकिँदैन, मैथिली शब्द हो कहै छी हम। गायसँ लऽ कऽ सब चिज स्ल्याङ सब वर्ड सब लऽ कऽ उ बहुते घुसि गेल छथिन साहित्यमे। उ जनकपुर साहित्य महोत्सवके देन छै, उपलब्धिमे ओहो चीज सब बनाइ छै। जेना एहिठाम काठमाडौँसँ आदमी सब अबै छथिन, उ सब पुछै छथिन लस्सी कहाँ पाउँछ आदित्य? दाइ कहाँको लस्सी? ए त्यहाँ लेखेको हुन्छ नि माथि, हम यही पिते है। हुन्छ दाइ जाउँ त त्यही जाउँ, होइन पान कहाँ मिठो पाउँछ? ए माछा लगन गन कहाँ छ कहिको पुछै छथिन। त्यसो इन्कम छ, इकोनोमी जनकपुरके इकोनोमीमा सहयोग करै छै। हाँ, अपने के सबसँ जे ओहन चुनौती के क्षण जे गहरी की रहे? चुनौती कहबै तऽ हम तऽ हरेक चुनौती के समाधान तर्फ जाइत रहे छियै। तऽ हम ई अध्यक्ष के नाता से हमरा सबसे बड़का चुनौती की रहे छै कि लास्ट आवर में हमरा चुनौती रहे छै। जेना काल्हि उद्घाटन सत्र छै तऽ किछ कार्यक्रम के दौरान, किछ काम के दौरान, किछ जनकपुर के किछ व्यक्ति सब छूट जाइ छै माइंड से कहे के लागि। तऽ ई एकटा हमरा लागि चुनौती छै। हम तऽ कहै छी कि जनकपुर के ओपन कार्यक्रम छै, हम सब सम्पूर्ण गोटे के निमंत्रण कर देले छियै, सम्पूर्ण गोटे के पत्र पत्रिका में छै निमंत्रण आबे के कार्यक्रम में, अब सम्पूर्ण गोटे के जानकारी छै। लेकिन किछ भरोसे रहे छै कि नहीं अध्यक्ष जी कहते एहि संस्था के कोई वरिष्ठ व्यक्ति कहते तो हम मात्र उपस्थित है। नहीं, ई साहित्य कार्यक्रम छै, अपने ओतऽ आबि के सुनि सकै छी, ओतऽ सुनि के किछु ज्ञान लऽ सकै छी, भेंट कऽ सकै छी। तऽ हमरा एकटा ई चुनौती बुझाइ छै। और किछु चुनौती सब छै कार्यक्रम भेला के बाद के चुनौती ई अध्यक्ष के नाता से छै, लेकिन एकरा समाधान भऽ सकै हमर सबके कार्य समिति करै छै, हमसब मिल के करै छी। भविष्य में जेना कि आब आबऽ वाला साल में केहन योजना, किछ एहन सोच की छै भविष्य के रणनीति? एहि कार्यक्रम प्रति? कार्यक्रम प्रति नव मिथिला फाउंडेशन के की छै भविष्य के? भविष्य के सोच कहबै तऽ हमरा सबके एहि संस्था के एकेगो उद्देश्य छै, जनकपुर के शिक्षा के प्रति, एहि जगह नागरिक समाज के प्रति, एहि जगह पर्यटन परिवर्धन के प्रति केना के उन्नति प्रगति हेतै, ओतऽ के युवा सबके केना जागरूक होतै, तऽ ई सब जोड़े के काज, ई सब एक ठाउँ लाबे के काज, साहित्य के लाबे के काज हमर सबके संस्था के भविष्य में ई चलो रहल छै, चलबो करते। जी बहुत बहुत धन्यवाद देव चाहवन दुनू गोटे के, अध्यक्ष जी और उपाध्यक्ष जी। हमरा सबके अतिक व्यस्त के बाद भी कार्यक्रम में आबि कऽ अपन बात रखलखिन आ सम्पूर्ण गोटे सँ हिनका दुनू गोटा के तरफ सँ सेहो हम आग्रह करब, कियाक तऽ ई जनकपुर साहित्य ई हमरा अहाँ के आंगन में भऽ रहल छै आ सब गोटा एहिमे जाकऽ ओहिठाम जे वक्ता सब बसता, बहुत जे छै से विद्वान व्यक्तित्व सभक उपस्थिति रहत, सुनब कैसे स्मरण कऽ कऽ ओहिमे किछु अहाँ ओहिठाम सँ अगर इच्छा हैत अहाँ हुनका सवाल जवाब भी कऽ सकै छै। तऽ ई जे छै से नीक घड़ी के अपने सब नहि गुमाबी आ सम्पूर्ण गोटे जे छै से ई कार्यक्रम में सहभागी होइ। ई जनकपुर साहित्य महोत्सव होबऽ जा रहल अछि छठो संस्करण। नमस्कार।